पकड़ै छी। जल्दी लऽ कऽ हमरा जाउ। पति के हमरे लऽ जाओ, गोर लागै छी। कनिया, हम ई गांव छोड़ के हम पति के लऽ के कतौ गुजर काटि लेब, लेकिन हमरा पति के नहि बेचू, गाँव छोड़ कऽ तोरा नहि बेचू। हम दुनू के रे दुनिया बाबू। हाँ, गै माय, गै माय, बेटा भेलै या। अच्छा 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 अच्छा, ठीक छै, राख। हे गै, तू हे हमरा कोख में बेटी भए गेली पैदा। हाँ, कुलक्षणी मनहूस कहीं के। हाँ, तू बेटी भए के ना बहुत गलती कर लिया। लोग के बेटा होइ छै, हमरा हमरे बेटी है ला अति धर पर आबै रे। झाड़ू की टुगर टुगर मारै छी, टुगर टुगर मारै छी। हाँ, चल निकल एतऽ से, जे भीख मांगि के खोगा न तऽ कतौ मरि जिया हरि जिया, न तऽ हमही गला दबा के मारि देबो। निकल एतऽ, निकल निकल। मर कनिया, ई की कर रहल छियै? की कर रहल छियै? हमरा पोती के थारी देलियै हाथ का, भीख मांगे ला कहै छै जाय ला। हाँ, बेटी बेटी है के सजा इएह छियै, भीख मांगतै खैतै, न तऽ कतौ डूबि मरतै, न तऽ हमरा लग रहतै तऽ हम एना कर के दाबि के मारि कनिया, देबै। अहाँ माय छी कि कसाई छी? माय माय छी, भऽ कऽ कसाई तब एना छी। करै छै तब तऽ लोग टोला मोहल्ला के करै छै, सतेली माय करै छै। ई कोन कर्म अहाँ करि रहल छी? कोन अहाँके कर्म नहि करै छियै? अहाँ अपना बेटी के दैलियै खाय लए? नीकसँ करै रहियै? गरीब घरमे जे बियाह करि देलियै यऽ सएह बुझै छियै? कनिया, हम तऽ बेटी के पोसि पालि कऽ तकर बाद जे छै से जाति इलाका लगलियै, गरीबो घरमे तऽ बियाह तऽ कऽ देलियै, लेकिन ई अहाँ की करि रहल छियै जे कहै की छियै कर रहल छियै गै? मन तऽ करै छै कि हेमना कर के लिअ गल्ला दबा के मारि दियै, मारि के हम रखि केहन दियै। धोछिया के बेटी छै, लगै छै बाप जिंदगी आँखि नहि देखलकै। तोहर माय एना ही करै छलौ तोरा? माय पर नहि जाय, माय पर नहि जाय, बुझलियै? ई कुलक्षणी के मनहूस के ई बेटी है के एकरा हम इएह जलम में सजा देबै, हम अपना हाथ से सजा देबै, कोई कुछ नहीं हे कहि सकै छै भगवान, हमरा। एहन के बाझिन किया नहि रखलियै? एहन तऽ बाझ रहतै, बाँझ रहतै। जे एगो बच्चा बेटियो बिना जे सर से गे दछिया देखने छियै, गाँव वाली के जे छै से बहिन के बेटी के एगो बेटियो ला रन बन भटक रहल छै, रन आ से बन। भगवान एगो बेटियो नहि छै, आ एतेक सुंदर जे छै से बच्चा के तू कहै छी भीख मांगे ले? रन बन आ देखऽ भीख चाहै नहि छी। मांगतै तऽ सुन्दर छियै, सुन्दर तोरा लिए हेतौ, हमरा लिए नहि हेतौ। मनहूस, ई मनहूस हमरा लिए मनहूस। गै माय, कतऽ से ई धड़फड़ा के निकलि गेलै? हे भगवान, किया ने हमरा बेटा देलियै, सुन, किया ई बेटी तू अगर देलियै? अथी करबही तऽ एहि बच्चा के तू किछु नहि कहि सकै छी। किया ने कहि सकै छियै? बच्चा के संग संग ना तोरो हम मुड़ी लगड़ के मारि देबो आ भेज देबो अन्न जरा आबो, श्राद्ध कर रहबो, समझली? दुनू के श्राद्ध एहि एक साथ बच्चा के करबो। कारण हमरो गंजन भऽ रहल यऽ। गंजन। हमरा किछु नहि हमरा फुराइ दैया, कथी जे छै से सवार भऽ गेलै। एना निकल ने, एना निकल ने। गै, की कोन कोन डाकनी तोरा देह पर चढ़ि गेलौ? कोन पिचास भूत तोरा देह पर सवार भेल छौ गे? पिचास भूत हमरा पर नहि चढ़ल छै, ई हमरा पर नाचै छै, हमरा कपार पर बैठ के ई नाचै छै, ई कुलक्षणी ई नाचै छै। ई बेटिए पैदा भए कऽ हमरा कोखमे, हमरा कोखिके हमरा किए ने सट्टा लागि गेलै जे ई हमरा कोखिमे रहै? एकरा हम कखनो ने पोती समझलियै। बाप रे बेटी बाप, हमरा सबके कहै छै सुनै पगड़ा। छियै बेटा होइ छै, बेटा होइ छै, आ हमरा किए ने बेटा भेलैया? ई मनुष्य पैदा भए गेलैया। हँ, बेटा हेतियै तऽ के नीक रहतियै, राजकुमार हमर बच्चाके फूलसँ सजैतियै, ओकरा दूध पियैतियै आ तू गोदीमे चुपचाप, तोरा खेलैतियै। एकरा से नफरत आबै छौ ने, एकरा से गुस्सा छौ ने, ई तोरा दिक्कत छौ, आगे से थारी घीच लै छौ तोरा खाय ला की तऽ से कर। थारी? नहि हेतौ तऽ तू नहिरा चलि जो आ हमरा पोती के रह दे, हम ही बना कऽ आर खियाब सब बर्तन उर्तन सब के। कत्ता से खिएबी बना कऽ? उठ ने, कुछो नहि मिलतो, एकोटा घर के एकटा चाउर नहि, एकटा दाना नहि मिलतो। तोरो सजा मिलतो ओकरा संगमे, तू जे ओकर साइड लै छी तोरो सजा मिलतो। न तऽ दुनू के राति के हम दबा के तकिया से मारि देबो, न तऽ जर खिया के आ दुनू के सराद करि देबो। नहि, ई बात हमरा नहि कहि सकै एको छी। बेर एकर साइड लली। चल ने, हमर जनमल छियै, हम कुछो करियै। एके छौड़ी, एक बेर ई बुढ़िया के बात सुनली तऽ तोरा हम ठोक पकड़ के दाबि देबो बुढ़िया के सोझामे। एक बेर बात सुनली तऽ। आ जाइ छी प्यार देखबै लए, ई कोन प्यार? उपरा प्यार देखै छी, लोट ढारै छी, एते शौक रहो ने। दाता दिन के हे बच्चा के कैला एकरा दाता कोखि में जन्म दिन के। देलिए, जे माँ बच्चा बिना तरसै छलै हुनका कोखि में किया ने एते बच्चा के इनका भेजलियै? हाँ, तऽ ओएह मनुष्य ओकरे कोख में चलि जतियै, हमरा कोख में कथी लए चलि एलै? सुंदर बच्चा के लऽ कऽ ई कसैनी केहन माय छै कि फेर की बोलै छै? फेर बोलली ने तऽ हेन ने ठोटा पकड़ि कऽ दाबि देबो, हम दाबि देबो। एको बेर एकरा बारेमे बोलली, एकर साइड लली तऽ हम जेना जेना कहबै तेना तेना करतै आ तोरो करै लए पड़तौ। ठीक छै, घर के काम काज, बर्तन बास, खाना हमही बना। हँ, आ लेकिन हमरा खाय पोती लए के किछु नहि कहू। पोतीके बात फेर बोलै छी, खाय लए दिनमे एक बेरके मिलतौ एकटा रोटी आ एतना टा भात, समझली? भले ही आ एकरा हमरा एकरा कुछो नहि मिलतै खाय भले लए। ही हमरा एक साँझ खाय ला नहीं दिया। लेकिन एके टाइम खाय ला दिअ, हम खाना बना के हम बच्चा के खुआ। फेर फेर बच्चा के नाम ले फेर। तू जिंदा छी ना एक टाइम पर जिंदा, वो जिंदा नहीं हम रहे देबो, समझली? उ करबी तें से जिंदा हम कहि देलियो दए देबो खाय ला, ना तऽ ओहो नहि देबो खाय ला। आ एकर साइड नहि ली, एकर ई मनुष्य के साइड नहि ली। केहन भैया कटनी हरा शंखनी दलद रही, केहन दछिया के बेटी अइले हमरा घर में। कहिया से ई मनुष्य पैदा लेलकै तहिया से तोहर घर वाला भागि गेलो ना? आँय, तैयो जे ओकर नाम के सिन्दूर लगबै छी सिन्दूर, से बता ना। ई मनुष्य के कारण ना, मनुष्य के कारण कुछो भऽ सकै छै। हमर नौकरी लागे वाला रहे से ई जहिया से पैदा भेलै हमर नौकरी नहि ई लागल। ओलहन हमरा नहि कहू। हैं? आइ पोती जन्म ले घर में तै खातिर हमर घर वाला नहीं भगले, अहाँ के करनी दे के भागल। हमर करनी? अहाँ की कलिए रहे जे बस खाना बनेते बनेते अहिना जे छै से तावा उठा लेलिए रहे। तऽ कहलकै अखनी हमर पुतोह हमरा पर तावा उठेलकै, लहर ले, कहलकै दागि देबै। ओहि हाइन से हमर घर वाला चलि गेलै। ओहि हाइन से नहि, ई मनुष्य के कारण से गेलै। आ ई जे सिन्दूर लगबै छी कथी ला? कतौ मरि गेल तो कोई श्राद्धो करना तो कि नहि कुत्ता बिलाइ एहन खेलना बात नहि तो कहू। एहन बात हमरा नहि कहि सकै छी। बुढ़वा बुढ़ौरा के श्राद्धवा के कोई श्राद्धो नहि करना तो की जाने सड़ि गेल तो की। कहियो तोरा नीक नहि हेतौ। हमरा नीक नहि हेतै? जतेक आइ जे छै से तू हमरा कहि रहल छी, दुनू प्राणी के गरिया रहल छी, आ जते तू एहि बच्चा के, अबोध बच्चा के कहि रहल छी, बच्चा ये बाल भगवान होइ छै। जते बच्चा के तू गंजन करै छी तते तोरा नीक नहि हेतौ। नीक नहि छै। हमरा शराबी तोरा पीलबा नहि फड़ा देलियो देह में, मुँह पर थपड़ल रहबी से साफ नहि करबो। तू याद याद करबी जे केहन मिललै रह हमरा। फेर ललकै, फेर एकरा ललकै, फेर एकरा ललकै। की ठुनका लगा छी एकरा लए कऽ? की ठुनका? तोहर गज्जन जे लिखल छौ से गज्जन पूरा हेतौ ने तकर बाद तू बुझिया। आ एकरा लए कऽ अखनी नहि ठुनकी, एकरा गज्जन अलग आ तोरा गज्जन अलग हेतौ, समझली? शरद भी कहीं के भय डाही कहीं के चललै अथी करै लए, टिपना लोर झाड़ै छै। जते तू हमरा गंजन करै छी अभी कुछो ना तेकर चारि बत्तर भौजाइ तोहर माय के करतौ। आगे में उ देखतै उ जानतै। भौजाइ करै छै चारि गजन, मुँह पर ओहिना छोड़ि देबो, ओहिना 4 दिन अथी पथरल रहिए। देखी ने सिंगार पटार कोन से आप कोन से आप सिंगार पटार करै छी? से तऽ मरि गेलौ तऽ कथी लए? अगर चूड़ी फोड़ ने, चूड़ी फोड़ ने, चूड़ी फोड़, छोड़ ने। भैया कटनी, तू एहन बात किया कहै छै? भैबा कटनी कहै छै। बाबू हमर। सिया राम जय जय सिया राम जय सिया राम। हे लक्ष्मी, हे माई, ये शेर को टुकुर टुकुर की देखै छी? हैं, लाज शरम नहि छौ? एते देर से गरियाबै छियौ, बुढ़ियो जे देखै छौ, निकलै लए नहि छौ, भागै लए नहि छौ। कतऽ निकलतै कनिया, ई की कहि रहल छी तू? गै मे, मन तऽ करै छै कि पहिले एकरे ठोट दबा कऽ मारि दी हम। दखल अंजादी हमरा हमरा दुनू के बीच में नहीं करू। बाप रे बाप, आप डायलॉग बाजी सुनबऽ लागतै। गै, निकलबी कि नहीं निकलबी? कि उठा के तोरा हम एतऽ से भगा देखिए कहै छै अगल बगल के लोक नीक कहै छै, नगरक लोक 3 लोहिया थूक देतौ तोरा। 3 लोहिया हमरा थूक देतै कि तोरा थूक देतौ? आँय, केकरा बाप के हिम्मत है जे थूक देतै? आँय ए लक्ष्मी, ए माई, अरे जे शेर पौआ होय दान करू, दान करू। दान एना आबू, दान कर दै छी, एना आबू, एना आबू। जे शेर पौआ होय दान करू भिखारी के। एकरा दान करै छी, एकरा लए कऽ जाउ। हाँ? हाँ। की बाजि रहल छी ई? की बाजि रहल छै? किया देबै हमरा पोती के? किया देबै पोती की के? कहै छियै? एक तऽ दिमाग हमर खराब छै आ ऊपर से ई भीख मांगे ले चलि गेलै, अहाँ भीख मांगे। भिखारी छियै? हाँ? अरे भीख तऽ मांगे अखनिये अहाँके आबै लए अरे तऽ पड़त भीख हमर तऽ मांगे ले। काजे छियै लक्ष्मी, हे दैया, हमर तऽ काजे छियै भीख मंगनाइ, तऽ हम तऽ मंगबे अहाँ तऽ करबै। भिखारी छियै, अहाँ तऽ गाँव बड़गाँव ए, भिखारी अंगना तऽ सब सुनबे जगह करै छै। घूमैत हेबै और 10 द्वार जाइत हेबै, फेर फेर लेकिन फेर अलज खा पर एक कुलक्षणी हमरा पुतहु सना कतौ नहि भेटत। ए भीख, फेर भिखारी के कहानी। भिखारी संगे तू चल जो, भीख मांगे जो, जो जो लए के जो। हे हे हे, झगड़ा झाटी छोड़ू, भिखारी के जे देवा के दान से दऽ दियौ, हम जेबै। दान? हाँ। दान तऽ बहुत दोसरो अंगना जेबै। दान तऽ बहुत बड़का मिलत अहाँके। हाँ तऽ की? एना करू, अहाँके बहुत बहुत कृपा हैत। एकरो अहाँ लए कऽ चलि जाउ, ठीक छै? एकरा हम कम से कम 50,000 मे बेचबै। गए गए धोछिया के बेटी, आय गे भई डाही गे, एको रत्ती तोरा नहि जी में घाट करै छी। जी में कथी काट करतै? तू चुपचाप खड़ा रह, एको बेर बोलली ना तऽ मुँह गे से रहतो तऽ पेटे में एकरा मारि देती रहे, रसोइये घर में मारि देती रहे। हे दैया, पैस पाइल का हे भीख दैया, मंगा के चिल्लो जाए। अगर बेचे के छै तऽ से कह। तऽ हम जे 50,000 लेबै तऽ हम 50,000 दै लए तैयार छियै। काका। हँ, हम एकरा भीख मंगेबै और दुनू मंगबै तऽ किछु बेसी भीख हेतै। हाँ, दुनू टा मिल के मांगब, अपन रहब। ठीक छै, जल्दी पैसा निकालू, पैसा निकालू। हम एकर टांग कटबै एगो आ तखन जे छै एकरा से भीख मंगेबै। हाँ, टांग हाथ दुनू काटि देब ताकि हाँ, ये आदमी भगै। ओहि पर बेसी भीख देतै। जे करबऽ से करऽ, दोसरो अंगना जेबाक छै। अरे पैसा निकाला जल्दी आ ले ना। अरे जा तोरा ले। हम ए, हम ने अपना ए, पति के हम अपना अपना- जीता जिंदगी नहीं हमरा पति। अरे सुनो पहिले। हाँ, बुढ़िया आना ने ओकरा मारतै। पकड़ा। ए, भैया, ला, ला, ला। घर में एकरा ला, ला, हम बंद कर। हाँ, ला, ला। अगे फिर के मंगा कहीं के हमर सारियो भीख मंगा दिमाग ना के अरे चीज सुनो ना भैया, छै। सुनो सुनो, हम तोरा पैसा दै छियै। हाँ। हम जे छै हाँ। से एकर टांग कटबै। आ जे करे के छै करे छै, हमरा पैसा दे जल्दी। अच्छा अच्छा अच्छा, लेकिन हम देबऽ गूगल पेमेंट। गूगल पे से जल्दी लाओ, नंबर दे हम छै जल्दी। गूगल मोबाइल से पैसा देबऽ। हाँ तऽ लाबो ना, अच्छा नंबर दे। ठीक छै, तू अपना मोबाइल के देख लिअ ठारा। गई मियाँ, नंबर देबै तब ना। नहीं तो छिया तोरा नीक नहीं हतौ गए। अगर मियाँ ये आईफोन पहले पता रहती तो 1 लाख मांगती। कोई बात नहीं, जल्दी एक पे फोन करू। ठीक ठीक ठीक। जल्दी फटाफट। माय छी कि कसाई छी? आ बुढ़िया, चुप रह, शांत रह, नहीं तो मुंह में तोरा ताला मार देबो। गैरुन झुनिया। देख ला, पहुंच गेला रे दैया। हाँ, चल गेलै। पहुँच गेलै। जल्दी जल्दी ठीक। निकल निकल, जल्दी निकल एकरा ला। चल। अरे चल, निकल मनुष, निकल। केहन भऽ गेली गे रे समैया रे, केहन तोहर संजोग रे। अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा पोतीके अहाँ नहि बेचू। अगर अहाँके दिक्कत बुझाइ दैया तऽ हम पोतीके लऽ कऽ हम एहि गाँव एहि एरिया हम छोड़ि कऽ हम कतहु गुजर काटि लेब, लेकिन एहि भिखारी हाथे नहि बेचू, नहि बेचू। कनिया, बाबू।